छियै की कहै छ आब केना करबिही छौड़ा सबके भला भए गेलियै लोकके एकटा आठटा बेटा रहै छै हमरा दुनू टा भए गेलो सैताने की करबै तऽ शैताने भए गेलै तऽ केना करबह की करबह आ हम तऽ हैया चिन्ता से मरै छियै धैन से मरै छियै बियाह देखही तू हैं? आइ एहन सुन्दर पाबनि त्योहार छलै लोक कहाँ से कहाँ देखै लए फलना चिलना सबठे जनकपुर तक गेलै आइ हमरो बेटा सब रहै दिए लेना चल लेकिन भिन जे भए गेलै तऽ पुछबो टा करै छौ जे पानिओ पीबही कि नहि पीबही भाग आँय पूछतै केना के मौगी सब जे आबै छै से तऽ हे एना कए कऽ हमरा लग जा कऽ जाइ छै आबै छै साफ मुँह करै छै अखनी मेला खेला छलैए हमहूँ दूटा कुछो खेतू लाबि कऽ दैतियै हँ आइ जन्मदिन छियै भगवानके जन्मदिन छियै बियाह छियै आँय जे हमरो माना माय बाप यऽ घरमे सुधार करै हे छियै देखी हम कहै छियौ जे ओहि सबके बोला एक बेर जे बारू एहिसँ नीक नहि हेतौ काम करबिही कोनो तऽ ओहि सबके पूछही एक रति कनिया आरूके जे कथी लए बुढ़ारीमे ई हमरा एहन दशा कर छै ठंडीमे हाथ गोर धड़काबऽ पड़ैए एकटा सहिए कऽ कनियाके सोर पारही बुझै वाला हेतै ओहो बेटे जकाँ नहि ने भए जेतै सब ओहो छै ओहि घरमे सुतल ओहो छै ओहि घरमे सुतल ककरा देबै हम कहै लए ठोकियाइए उठै छै लोलियाइए लै छै हमरा जेठकिए गला न बोला के ओना गेला कनिया रे अना आब कथी लए हल्ला करै छै मम्मी आता आब देखा की कहै छ बुढ़बा की कथी लए हल्ला करबो हमरा बते जे कथी कहै छै बुढ़बा कथी खा गेल अखनी हमे ई कहै छियै जे दुनू प्राणीके अवस्था कमजोर भए गेल बेटा सब भए गेल बेमुख आइ सुख करितू ताहिमे दुख करऽ पड़ैए बुढ़वा बुढ़ियाके भिनसरे उठि कऽ हाथ गोर धड़काबै छै ए कते दिना चलबै हमरा आरके? हमरा आब कोनो काम नहि छै आब जते अपन छोटका मे रहतै अरे हे जवाब मन माय की करबी आब हम नहि कर सकबै हम नहि राख सकबै ओते क्या के ओते ना खिएलियै आब हम ही नहि खिएबै क्या के हमहूँ सुनै छियै कथी कथी बजै छियै सुनै छियै कथी लए रहतै छोटका लग हँ आ एते दिन अहाँके देलक नहि रहतै से कथी लए रहतै से हमरा की देना छै से ओते ना राखबै रखलियै ने बुढ़वा बुढ़िया हमे आब उठल कऽ दुनू टा लेबो करलियै ना रखलियै तऽ सब हौसत लेलियै तब कहै छियै ओतऽ जो कथी छियै कथी हौसलियै की हौसलियै? सब कुछ आधा सब घर के तऽ हौसत लेलियै हमरा की देलकै पूछू तऽ हमे। की देलकै हमरा झाल मृदंग के हटा न कर खराब झाल मृदंग का लाबै छै जेकर लाबै ले तब ने लाबलियै झाल मृदंग का ए, हम पहिना हम कने राखे वाली छै कोन सोच में करियै का हम कहलियै आबै नहि ना राखबै तऽ के राखतै एना हम नहि राखबै हमे और नहीं तऽ की के राखतै हमहूँ नहि राखबै बुढ़वा बेटा भैया, राखबै ना की छियै ए ई एलो ना धिया पुता हमरा घर नहि कहै छी बा मैया पालक तब ने पोसा गेल बैठ ना की सुनै छी तहूँ बिगड़ जबा बैठ आ हमरा तऽ दिमाग खराब भए गेल छै निठ्ठा है दिमाग हमरा अहाँके दादा के घर नहि भेज देलक। बुढ़वा आ बुढ़िया दुनू टा काल भए गेल छै अंगना मे हाँ हाँ तऽ बुढ़वा काल बुढ़िया हेतौ काल। ना। मार पर चढ़ल सब चीज लए लेने छी तऽ काल हैत ने बात करै छै ई लोग बेटा जन्माबै ये वैसे नीक बेटी सब कुछ तऽ धन संपत्ति सब तऽ फाटना छै ने अच्छा। बराबरे ने फाटना छै फाटना छै ने तऽ। आ बुढ़वा बुढ़िया के राखतै हम नहि राख सकब एते इतना राखि लेलू हमे हाँ तऽ नहि राखबै तहन कोन बात छै के की कहै छै हाँ, नहि राख हम तू, नहि की करऽ राखबै। सकबही तू हाँ तऽ नहि की राखबै करऽ सकबही हमहूँ नहि राखबै हम कहि देलहुँ अहाँके जकरा अहाँ देलियै एते तऽ ढेरिया के ओकरे लग जाओ ओकरे टा देलियै ढेरिया का तोरा ढेरिया के नहि देलियै हमरा की देलियै की देलियै हमरा अहाँ की देलियै कहू तऽ आइ तक कुछो देलियै एकटा घर गहना कोनो देलियै तऽ कहै छियै। हाँ बात करै छियै चिन्है नहि छियै से हम नीक से चिन्है छी हम अच्छा अच्छा ले बैठ तोरो कोनो बात नहि छै हमरा दिस भैया छै ने हाँ भैया तोरो के सब चीज देता हाँ, भैया सब फरिया लाओ। भैया भैयो दिस ने अपन कुछो तोरो के करत। रहै जे बोला ने अपना सबके अपन जे छै से अपन करू आ खाओ बुझलियै? नहि राखै के छै हम कहि ए, देलहुँ भैया अहाँ के जाके साथ बचा बच्चा देबै, काटि नहि कऽ, राखबै। ओ भैया राखै वाला नहि यऽ। उ कहै छै अच्छा, हे, छोटकी हमर लग जो बात सुन ना। भौजी कानो मे धर पड़ैया ए, सुन। भौजी अहाँ राखू अपन सब अरे बुढ़िया बाप, के बढ़िया हम कथी लए राखबै ये? कनिया। हमरा समय आब भए गेलै, ए, आब सुन, की हेतै राखू ने सब हमरा पसा सबके नहि राखऽ आ सकब सुन ना हमे कहै छियै बारे हँ तोरा जे जन्मेलियो हाँ। कनिये टा से पोसि पालि कऽ एतेटा बनेलियो रे कानून है बाबूजी बरानी का भिन खा देली कान के कानून है कानून है भैया रहता ने सोचना बाबू चाहिए तऽ- चुप रह सोचना चाहिए ना छोटको बेटा छोकरो राख दै छियै कुछो कुछो कथी छियै सब ओकरा हमरा ने की राख देलियै बात छै जे नहीं बेटा- नहीं था कि बेटा के बियाह हेतै अहीं कहू ने बाछी जे बेचल तऽ बड़का भैया के देलक। ए, ई तऽ हमरो बड़का सब भैया के नहि हुनकर देलकै, घर में सुनबल। सिकड़ी बना देलकै। वएह, बुझलियै सिकड़ी, से? वएह तऽ अहाँके खस्सी बेच के नहि बना देलकै। भौजी कथी बना देलकै? कथी कहाँ छै कुछो? रामचंद्र अच्छा, के कुछो, अच्छा। सब आदमी पहिले रामचंद्र ही के उड़ै छी बोलाबत। पूरा। ओ आबि कऽ रामचंद्र के कथी करतै बोलाबत। एहिठमा? ना बेटा कलका भैया मास्टर ए, ए, बेटा। कथी के मीटिंग भए रहल छै रे? कथी के मीटिंग भए रहल छै? मीटिंग कुछोक नहि, आब बुढ़वा बुढ़िया बला भए गेल यऽ। कहै छै, ओ कहै छै, हम नहि राखब, हम नहि अरे नहि भेल छै बाउ, सुनही ने। अच्छा ना राखलियै हमे। देखी तऽ केना केना करै छै यौ। सबटा आइ जे एकदम से खा कऽ नहि आयल। ओने रह, ओने रह, ओहि जता रह, एक साइड कुर्सी में। रख। 1000 रुपया में कुर्सी लेना छै, कुर्सी बुढ़िया देना छै, आब बैठे। बैठे ले कुर्सी देते बैठे ले। कुर्सी अपन छै, या, उ कुर्सी अपन छै। बेटा छी हे, चुप न मुँह बंद न कर। भाषण करी जे। बेटा छी कि शैतान छी तू? कथी शैतान छै? आँय? अपना पढ़ि लिख कऽ हम डी से इंजीनियर छियै हाँ तऽ हमरा उ घरवाली कहतो राख तऽ राखबो न तऽ नहि राख। चल देखो। माने घरे वाली बेटा ना ओते नहि बुझलियै। बेटा तऽ एहन भेल छी ओकरा नहि जनमे ने छी। इएह ठीक जनमे छै, नहि छियै। इएह दोनो ठीक ओकरा छै। नहि। रहू तऽ अनकर हरबा चरबा मे काम करै छै आ तू कहै छी इंजीनियरी जे हरबा रह कि चरबा रह कोई रह तऽ फेर काम सबके ने हाँ। करबै। पैसा बाप कमबै जीवन से 10 टका हमरो आरके देबही। राखबै यौ, एकरा यौ। जमीन हम नहि राखबै, एते नहि कहू तऽ खेन के सेवा करतै। कते सेवा करबै? आब तोहर कोन आब काम? हमही करैत तोहर रहबै। कोन काम? भौजी राखि लिअ, हम कहै छी। हम कथी लए बेसी राखबै? बुझै आब तऽ अहाँके काम कि अहाँ ए, राखू। नहि मारही रे बे। बेसी आ, बुझै छी। अपने मे कसबा रहै छै, नीक अपना बात मे पर जमीन जे रहो तऽ कहली कि जब नौकरी चाकरी बद विद्यार्थी पढ़े वाला छै बड़े भाषण करी। सब लुटा देलकै, सब। ओकरा ला बना देलियै, बेच बेच के। हमरा हमरा तोरा के के बनेलकै? कथी बनेलियै, की बनेलियै ओकरा, की बनेलियै? एसएससी पास कुछो बनलै? बाजार कुछो वाली बनेलियै जे ओकरा? करतो से करतो बस। सब खेती बड़का पर बेच देलियै। हाँ? एकटा कामो बात करै धंधा क्या देबौ रे, कहै छियौ ने। तोहर आब तऽ हेतो आब कुछो करल। हेतै ने। एक बाल ए कोन गेल बाल्टीन? ला। आब तऽ पानि तऽ उठबे ने करतै एक बाल्टी लिया उ। ओहिमे एक बाल्टीन पानि हेतो उठायल। एक बाल्टी हेतौ। नहि हेतै तऽ एको नहि हेतौ तोहर काम नहि छै, चल फुट। जखनी दैत रहियै तऽ केहन मानैत रहै, आब दियौ ने, आब दियौ। चल नहि हेतौ। आ तोरा बुते हेतो गे तऽ मसाला पीस ओतऽ छै। तोहर बाप के जन्म छियौ। जो भाषण निकाल। अरे तोहर आर के दुनू ना। प्राणी। हाँ। कथी कर जी गो? रे एक दे, एक दे। दादा, नहीं दादी, अब दादा, हमरा ल मारतो नहीं दादा, अब। दादी, दादा। चल ना, नहीं अब। दादा दादी के नहीं राखली? ना ना जा जे कहते बाजार। जा जा चलू। हाँ जे कहते बाजार वाली वएह करबै हम जा। तोरा का बूढ़ भाई लगे। ए, बेसी बुझै छी, बेसी बुझै छी। चल इहो सब बात बुझा लागलै। ए कतऽ जा ना, ए कतऽ जा ना। तू ही बुझबी बोलबा की करै छै से। कनिये टा के सब अथी केलियो न, तोरा पोसलियो कि नहि पाललियो? दादा दादी तो पोस लगा। दादा दादी दादा पोसलकै। दादी जन्मेने छलौ। तोरा चलो, चलो, मारे किस करै छै, चलो। 5 टका मांगे छै तो का? मार अपन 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 जन्म दादा के मारिए दादी तऽ। कते इतना जे खियलियो पिलियो तऽ हमही ने खियलियो। दादा हम दादी तऽ तो 5 कनिये टका टा मांगे दिन छै जा जा तो खून 20 खोला टका। पर हमरा अंगना तोरा बात। कहै छै की सुनै छै से? रह ना तोर बेर में हत्ते टा बाल्टीन लाबबै, हत्ते टा लाबबै। अपना टका लाबबै। अपना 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 झुका लाबबै, अपना झुका। कमरा खै, चल घर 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 चल, घर चल। निकल। हमरा देखा देखा मारै छै, हमरा देखा देखा अंगना में मारै। काजे वो हत्या टका बाल्टीन बनाबत छै। जो न तऽ रे, जो न तऽ खून कए देतौ तऽ जो न हमरा हमरा की देखाबै छी, हमरा बिन की मतलब देखाबै के छी? तमाशा करै छै, तमाशा करै छै। जकरा बजै छै बीच में। पोसना अंगना छियौ में नहि ने, लगाबै छी। तू नहि करबै तऽ नहि करियह। हां जकरा पोसना छै उ करतै। ताबा तू सैठ तू जेबी, देखै छै उ। ताबा तू सैठ जेबी जो। देखै छियै हम, ठीके छै। भाषण नहि करी। कोनो वएह बात। बुढ़वा नहि के सबटा सठतै, पिंजरा नहि सठतै। देखबो तब सठबै। हां हां बुझलियै, आग में देखबो टेक जेबी तब। तब गे इंजीनियर बना ने गे चल ना, इंजीनियर। नहि इंजीनियर जो बना। नहि लगा। बेटा के इंजीनियर बना। अपना बल से बनल छै, तोरा बल से नहि। हाँ हाँ बने कमे जा। नारिये ना हम हो कमे नारिये ना। केना फुट बाप बाप ने ना लावा। चाचा खालू टावर पर कूद जबो। ए रे कमे नारिये त टावर पर कूदबो। टावर पर से कूदे जानी सुन रे। काचियो। रे छोड़ा रे, अना सुन रे, अना सुन रे। ए नहि मारही रे, कहै दादा छियौ। दादा दादी तोरा चाचियो। नहि बा, हे। टावर पर कूदबो ना। अने सुन कहै छियौ। तोरे कारण अरे, सुन हे, सुन ने कहै छियौ। सब तोरे खेनाइ कारण बुढ़वा छोड़ा के दे छै। छौ। नहि बा, हे। ना छोड़े ना तो बुढ़वा के कथी बोलो से हाथी आबै छै तो बुढ़वा के दिल मारै छौ तो नहि देबौ, हमर पोता एते बुधियार छै, नहि बोलतै, ई गलत बात। बुढ़वा के नहि ने मारा अलग। ए सुन के सुन, तोरा बड़ दया लगै छौ। तो बुढ़वा के मारै छै तऽ कहत पहिले तू अकरे जर मरे बुझली के ना हमरा दल में कथी रहते, हमरा कोनो छै तोरा जगह होते मास्टर या ऐसे इंजीनियर नहीं ने बोला। आइ तोरा जमीन जता बेच के तोरा इंजीनियर बना कर कता बड़का तू भए गेल। बीच में किया घुसै छियै बार बार? हाँ? रे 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 अना सुन। बीच में घुसै छियै हमरा कथी अलग लए? नहि जाइ छै। मारिए ने कहै छियौ। नहि जाइ चलो छियै। गठुला घर में चल। मारिए है नै, नहि तऽ हमरा से आइ कुछ ना। आइ इंजीनियर बनि गेलै तऽ बड़का इंजीनियर बाबू बनि गेलै हँ। फेर देखबी ओहिना तू ऋषियाबैत रहै छ। चल घर चल, दिमाग खराब करै छै, खाली बोलैत रहै छै खाली। जा, चल, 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 चल। हट। दादा दादा हल्ला करै।